काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घर में किछु नहीं देखै छी, घर में किछु नहीं देखै छी महादेव, घर में किछु नहीं देखै छी। यो बान्हल बसहा घास न खाइया, बान्हल बसहा घास न खाइया, डोरी पकड़ी नम्बै छियो, डोरी पकड़ी नम्बै छी महादेव, घर में किछु ने देखै छियो। अरजी अरजी शिव ककरा दै छी, घर में किछु नहीं देखै छियो। यो बाबा के बसहा अपन अजनासक डोरी अपना संग में क्या नहीं रखै छी बान्हि कऽ? अब मुहे तकैत रहब कि हेलो कहबै? कटि जेतै तहन गप करब। हाँ सुबेदार साहब, जय। निश्चय बनि कऽ रहि गेलहुँ, इनका फोन के करे लंका करे से बतबैत रहूँ। हुई कोई उपाय? अरे क्या बताओ सुबेदार साहब, और ये जब से कोरोना हुआ है तब से अपनी तो हालत बहुत बुरी है। घर में पूरा दिन रहते रहते नींद भी नहीं आती है। अरे वो रहता घर में एक पैक चढ़ा देता, कम से कम नींद तो आती। जब से ये कोरोना हुआ है ठेका भी बंद कर दिया है। अब ऐसे में सुबेदार साहब सिर्फ आप ही उपाय कर सकते हैं। आपको तो कोटा मिलता है ना, आपको थोड़े ना कोई रोकेगा। हैं? क्या कहा? पास में है? अरे आप पार्क के कोने में खड़े हैं, मैं अभी आया। कत्ता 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 चलै छियै? बस पार्क के कोन तक। वएह शराबी के फोन छलै ना फौजी के? अरे अहाँ जकरा शराबी कहै छियै ओ तऽ हमर परम भक्त अछि। परम भक्त अछि? मैं करे कुटान पिसान आ पूत कहावे दुर्गा दत्त, चलत है परम भक्त कहैला। शराब पिया के दूर कर रहल छन से नहीं बुझै छथिन। अच्छा ठीक छै, एखन हमरा जाय दिअ। अरे ओकरा पैर में ठेहुन में तकलीफ छै, सीढ़ी नहीं चढ़ि सकै छै, नीचा ठाढ़ छै। एक मिनट रुकू, हम अबै छी। आइ आबथ, आइ लऽ कऽ आबथ, आइ हम हिनका जे ने से कऽ देबै। हरदम मस्त रहै छी महादेव, हरदम मस्त रहै छी। आबी खुट्टा जाबे तक हमरा हाथ रहते ताबे तक हमहूँ घर में खुटेसल रहब। आ जहाँ एकर एक पैग हमर अंदर गेलै तो करुणा के बापो के मजाल नहीं छे जे हमरा किछु हाहे बेरबाहे करत। मरिया हे प्राण जे मरत तोरा लेल, जियो हो सुबेदार साहेब। आयो अहाँ के गत्तर में एको रत्ती लाज नहीं है? शुगर के बीमारी से अहाँ सुगराहा त छी है, डॉक्टर अहाँ के ई सब पीबै ला मना केने अछि ना? आइ त अहाँ हद क देलियै, ठेका बन छै त अहाँ ओ शराबी फौजी से आनि लेलहुँ पीबै लए। ये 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 कते काजक चीज छै से अहाँ नहि बुझै छियै। दारू आ काजक चीज छै, हमरे सिखबऽ चललहुँ हेँ? यौ जते अहाँ पढ़ल छी ने ततबे हमहूँ पढ़ल छी, हमरा नहि पढ़ाउ। हाँ बीए बैल। की कहलियै? किछु नहि, किछु नहि। हाँ हम बहीर नहि ने छी, सुनि लेलहुँ। अहाँके कॉलेज तऽ मान्यता प्राप्त सेहो नहि छलए आ प्रोफेसरो सब नहि अबै छल ओहि कॉलेजमे। हमर कॉलेज तऽ आर के कॉलेज छल, हम ओहिमे पढ़ल छी। अच्छा कहू तऽ, बड अहाँ जे पढ़ल छी आ बड आर के कॉलेज के विद्यार्थी रही, तऽ एकर की फायदा छै से कहू तऽ, एकर की सब फायदा छै से हमरा कहू। मूड़ी छै, करेज छै, दारू के कहीं फायदा भेलैया? बस जहिना अहाँके उल्टा खोपड़ी अइ ने तहिना सब चीज के उल्टे देखै छी। हाँ हमर उल्टा दिमाग अइ तऽ उल्टे सही। आब हम एकरा लऽ कऽ जाइ छियै आ सीधे कूड़ा में फेंक देबै आ अहाँ बैस के एकर गुणगान करैत रहू। ये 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 कनि सुनि तऽ लिअ, ये कहिए कनि कोनो बात हमर पूरा सुनि लिअ तखन जायब। ये हम कतेक जोगाड़ से एकरा आनलहुँ हेँ से हमही जनै छी। की सुनू आब अहाँके? हम जाइ छी आब, हम पंकज के आ गौरी के फोन कऽ कऽ कहै लए जाइ छी। अरे बात तऽ हमर पूरा सुनि लिअ। कहू की कहऽ चाहै छी, की फायदा छै एहिमे? अच्छा कहू तऽ, एहि कोरोना कालमे कोन एहन चीज छै जकर जरूरत सबसँ बेसी लोकके भऽ गेलैए? कथी के? नहि बुझै छी। अरे सैनिटाइजर के। हाँ। आ कहू तऽ सैनिटाइजर कथी सब बनै छै? अरे अल्कोहल सँ, 70% अल्कोहल रहै छै। हाँ। आ दारू में की रहै छै? दारुओ में तऽ अल्कोहले रहै छै। हाँ? तऽ आब बुझियौ ई कते काजक चीज छै। ई जे घर में रहत तऽ जैठन लागि जेतै तैठन सैनिटाइज, मुँह में जेतै तऽ मुँह सैनिटाइज, हाथ में तऽ हाथ सैनिटाइज। यार ई बड्ड काजक चीज छै, एकरा किया फोड़ि कऽ फेकऽ जाइ छी? अहूँ हमरा एते अज्ञानी बुझै छी? एते जोगाड़ सब इंतजाम कऽ कऽ अनलहुँ हेँ। से बात? हाँ। चलू जहन एते काजक चीज छै तऽ हम एकरा जोगता कऽ राखि लै छी ओरिया कऽ। हाँ हाँ हाँ। आब जाइ छी छही माछ के जोगाड़ कर। ए आ साँझ में एकरा तरल आ चूड़ा के भूजल आ ताहि पर से पौआ, आइ आनंद लेबै। अपने सदा शिव मस्त रहै छियो। ई तऽ व्हिस्की के गंध लागि रहल, दारुए के गंध छै। हाँ तऽ दारुए के गंध छै। फोड़ि देलियै ये। एह फोड़ि केना देबै? एते महत्व बुझेलहुँ अहाँ बुझा कऽ हमरा, आ तखन हम फोड़ि देबै? हरा गेल की? केना हेरा देबै? तऽ अपने चढ़ा लेलियै। अपने जकाँ बुझै छी की हमरो? ये तऽ अहाँ तऽ नहि पीने छी, ये तखन की कऽ देलियै ये? सैनिटाइज जाहिके बारेमे हमरा एते बतेलहुँ तऽ हम ओकर जे छै उपयोग से बड़ा मखा मखा कऽ केलियै ये। ये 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 एते अन्य मन्य किया बजै छी? ये कनि जल्दी से कहू ने ओकर की केलिए? किया अहाँ तऽ अपने बड़ लाल बुझक्कर छी, तऽ बुझि जाउ जे की केलिए। ये ये आब हमर धीरज डोलि रहल अइ। संगमे माछ लऽ कऽ एलहुँ हेँ, तरल संगे सोमरसक हमरा आनंद लेबाक आइ मोन अछि। आब कतऽसँ लेब आनंद? हम ओ सफेदी वाला जब आयल रहे तहिया से ओ खिड़की ओ केवाड़ी सब रहे, छिटका सब सब गंदा भेल, ओहि सबके अहाँ एते सुंदर चीज आनि कऽ देलहुँ जे साफ कऽ देलियै, मिला मिला कऽ खूब बढ़िआँ से चमका देलियै। पूरा बोतल के कऽ देलियै कि कनि थोड़बो बचलो? कहाँ बचत, घटिए गेल हमरा। ओ बाथरूम वाला जे खिड़की छै ओ साफ केनाइ रहिए गेल हमरा। हे महादेव, आब माथा किया पकड़ै छी? अहीं एकर गुण सिखेलहुँ आ आब अहीं दुखी। झनके काका रुसनी काकी पहले झगड़ा ते ना मैनी। रूस फूलिया मौसा मौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। हाँ, डगर चलथि मुदा सत्ते, इहो काका काकी अलबत्ते।